कनिया हाँ जल्दी पंडित जी जल्दी जल्दी प्याज छिलऽ। हाँ। छील दै। हमरा तऽ डर होइए कि जब कोइ आबि गेल अङ्गनामे, कोइ अबै नहि ने छै अङ्गनामे। हमर अङ्गना छी पंडीजी, हम सबसे झगड़ा कऽ के रहै छी, कोनो हमरा अङ्गनामे नहि अबै छी। एकटा टुनकी वाला हमर देवर छै जकरा से हमरा पटबे नहि करै छै। नहि पटै छै ना, निकम्मा छी। हमर घरवाला बाहर से पठाए तऽ ओ भरवा ढकिया खाए। बाप रे बाप, है तखन हम जाइ छियै। जा। कहीं कहीं ओकरा देख लेतै तोहर दियर आ भंडा फोड़ कऽ देतै तऽ हमरा तऽ मारल जेबै कनिया। देखियौ पंडीजी, एकर मतलब हम अहाँके नजरमे हमर कोनो इज्जत नहि? नहि नहि, इज्जत के बात। एते दिन मीट मछली बना के जहाँ हमरा खुएली, हमरा अंगना में आके दुनू आदमी खैली, हम अहाँके खुएली पंडीजी, अहाँ हमरा खुएली, कहियो कोनो जनलै? नहि, हमरा डर होइया जे कहीं तोहर दियर कहीं कहि देतै सबके तऽ हमर तऽ पंडिताइ चौपट भऽ जाय, रोजी रोटी ओही लऽ कऽ चलैया। एहन बात नहि छै। नहि ने कहतै? ना, आ कहबे करतै तऽ हम गाले गाले मारि देबै। अखन ओ एबो नहि करतै पंडीजी बना। अच्छा। अहाँके हम हाथ के बेसी दऽ देबै ओकरा खाइ लए। ककरा? दियर के। ओ नहि खाइ छै। बाप रे बाप। ओ नहि खाइ छै पंडीजी। नहि, तखन तऽ भंडा फोड़ कऽ देतऽ कनिया, बुझलह ने? पंडीजी, हमर टेंशन छी। हँ, ओकरा ने बियाह भेल छै ने दान भेल छै। अपन भात दालि उसीन दै छी, खिचड़ी कऽ दै छी, मसटकी कऽ दै छी, खा के बौआइत रहै छी भर। हमरा इज्जत दाँव पर लागल छै, बुझलह? हमरा अहाँ डर टेंशन नहि ली। नहि ने? कहबै की जे पंडीजी के हमही बजने छलियै हँ पतरा देखऽ ला। अच्छा। हमर टेंशन छी, अहाँ टेंशन किया लै छी जल्दी पंडीजी? जल्दी प्याज छिल, बुझलह? अहाँ जल्दी जे चलि अबै छी पंडीजी, हमर दिन कटि जाइ। अरे, हमरो जे खायके मन करैया ने, जजमनकामे जाइ छी आ तऽ सबके बुझल छै पंडीजी नहि खाइ छथिन। पंडित आदमी कतौ मीट माछ खेलकैया? नहि खाइ छै? नहि। कोनो बात, हम ककरो नहि कहबै। चोरा नुका कऽ सब खाइ छै। हम ककरो नहि बुझलक कहबै। ने? लेकिन देखा कऽ जे खेबै तऽ गामे गाम सौंसे प्रचार भऽ जेतै ने कि इहो पंडीजी बात। माछ मांस खाइ हँ छै। दोसर के आ उपदेश ताहिमे दै छथिन आ अपने खाइ छथिन। ठीके कहै। ताहिमे अंडा। पंडीजी, जेहने आलू तेहने अंडा। अंडा कोनो मछा चीज होइ छै जे ई बाप रे, है केहन बात करै छ! अरे, अंडा मांसाहारी होइ छै, बुझलक ना? मांसाहारी? तऽ के कहि देलक जे शाकाहारी होइ छै? ओहिना लोक सब कहै छै खाय दुआरे। हँ, जे शाकाहारी होइ छै, लेकिन मांसाहारी होइ छै। हम कोनो कोनो के मुँह से सुनलियै ने, सेहे कहि देलियै ने। लेकिन पंडीजी छथिन तऽ हिनका बेसी बुझल होतै ने। भऽ गेल पिया छिल, लाबा, शुरू करै छै। हाँ जी। जल्दी जल्दी बना ले, बुझलह? आ जाबे लोक सब एतै ने। लोक सब किया अतै पंडीजी हमरा ओतऽ? अहाँ हुलगुलाइ किया छी? हमर अंगना छै तऽ हमरा टेंशने नहि छै। हाँ, जीव से कहियो ने ककरो चोरी नहि करबाक चाही, जे मनमे होइ से खाय पियके चाही। कनिया, ई बात हिनके हमहूँ जखन बुझै मन छी। होइ छै, अमर तेज होइ छै मीटके, मांसके, अंडाके, तऽ चलि अबै छथिन हमरा ओतऽ। लेत लेत प्याज लेत। नहि रहल जाइए कनिया। हँ, लोक सबके जे देखै छियै खाइत ने, हँ, कते अङ्गनामे बनैत रहै छै, हँ, तऽ हम तऽ ओहिना घृणा करैत रहै छियै। राम राम राम! खायके तऽ मन ई होइत की होतै। करै छी? भर नष्ट करै छी। अहाँ सब मांसाहारी छी, वैष्णव रहू, लेकिन पंडीजी। जीसँ टप टप पानि खसै। वएह ने, आ ओहि दिन भर रात नींद नहि पड़ैत होतनि हिनका। नींद कनिया, कए दिन तऽ जजमानके ओहिठाम जे बनै छै तऽ मोन तऽ होइत रहैए दही चूड़ा छोड़ि कऽ जे मौसे देत रह, लेकिन देखार चिन्हार भऽ जाय ना ना तऽ छूटै छै आ सट दऽ कोनो मांसाहारी होटलमे घुसि गेलहुँ। हँ, दू चारि प्लेट पहिने धऽ दै छी जे हँ, कया से चोरी नहि करऽ के चाही। कया से चोरी करऽ वाला के कोढ़ी अबै छै पंडीजी, बुझली? आ हम असगर के लेल मंगेबे नहि करै छियै। हँ, ओ तऽ पंडीजी अहाँ हमरा जोड़ी बट्टा भेटल छी जे केम्हरो से मांस लेने चलि अबै छी, केम्हरो से माछ लेने चलि अबै। लेकिन तोरा बड़ा पुण्य हेत, बुझलहक? ककरो भोजन करबै छहक प्रेमसँ, बुझा तोरा एकदम स्वर्ग के प्राप्ति हेत। देखियौ, एहिमे पुण्य के काज की छै रे? एतबा भात रोटी हम बना लै छियै, बाद बाकी अंडा मांस माछ मछली तऽ हिनी आनै छथिन की। अंडा अनै छियै तऽ कते सतर्कता। अपने नहि जाइ छियै, कोनो धियापुता ककरो जे छै 5 गो रुपैआ देलहुँ। हँ, कहलियै हमर नाम नहि कहिया बौआ। एकटा छौड़ाके ठकिएने छी, ओकरा 5-10 टाका देलहुँ, लोभे आनि देलक। हँ, लोक बुझबो नहि केलै जे पंडीजी मंगेलखिन हँ। ई बात छै। एक दिन पंडीजी हम तते अहाँके तितगर आ चहटगर माछ खुआएब अपना पाइके। सब दिन तऽ अहाँ हमरा खुएली, तते तेजगर बना के माछ खुआएब कि अहाँके या तऽ जीवे चलैत रहत चाटला खाय ला। आ नहि तऽ पछुअरे बहऽ लागत। हमरा कपारमे कनिया की कहिया। हँ। हमर पंडिताइनो तेहने निकलि गेल। कंठी वाली? हँ, बाप रे बा, राति कऽ जे जाइ छी पंडिताइन संगे, आइ जेबह ने? हँ। ओकरा संगे नहि सुतबह हम। मुँह महकऽ लगै छै। मुँह महकऽ लगै छै। एक दिन तऽ से लात मारलक ने, पलंग पर से धाँइ दऽ नीचा खसलक, बुझलह ने? ताहि दिनसँ खाइ छियै ने। नहि खाइ छी तऽ नहि खाइ छी। कोनो जकरा बहाना नीक कऽ होतै से कऽ बना कऽ दलाने देतै। पर सुति रहलहुँ, बुझलह ने? अच्छा पंडित जी। हाँ। एकटा बात पूछू, बुरा नहीं मानब। नहि नहि, बाजऽ। हम यदि अहाँके पंडित आनि रहिती तऽ की करिती? आहाहाहा। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, कतऽ छ, कतऽ छ? ऐं? तोरा सन कनिया जे हमरा भऽ जाइत रह तो पंडिताइन बना बना कऽ दुनू प्राणी खैतहुँ, आत्मा जुड़ैतहुँ। सब दिन माछ छियै की? सब दिन माछ मांस खैतहुँ। तेल धरतू ने पंडित जी, हमरा करहु नहि दै छथिन। नहि नहि, हम बना कऽ खुअबै छियै ने, तो चिन्ता किया करै छह?